टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः एक बेर आर परमेश्वरक पवित्र वचनक अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। आजुक दिन हमरा सब पहिल थसलोनिकोक पोथी तकर 1 अध्याय 4 पद सँ लऽ कऽ 6 पद धरि अध्ययन करब। आगाँ आब और एकटा महान सतके संत पौलुस हमरा सभक सन्मुख में आनि रहल छथि, एहिक ऊपर विचार हमरा लोकनि आजुक दिन करब। नव हमरा सभक देखबाक अछि, किएक तऽ हमरा सभक जिनगीक यैह लालसा अछि कि हमरा सब अपन जिनगी में किछु नव आ नीक होइत देखी। आब आगाँ हमरा लोकनि बढ़ब आ देखब पहिल थसलोनिकोक पोथी 1 अध्याय तकर 4 पद के। आर हे भाई सब, परमेश्वरक प्रिय लोक, हम सब जानै छी जे अहाँ चुनल लोक थिकहुँ हेँ। एहि पद के एक बेर आर हमरा संगे देखियौ। संत पौलुस एहि तरह कहैत छथिन कि और हे भाई सब, परमेश्वरक प्रिय लोक सब, हम जानै छी जे अहाँ चुनल लोक थिकहुँ हेँ। एहिठाम हमरा सब पुनः ओहि शब्दक लग आबि गेल छी जे शब्द अछि चुनल। हमरा सब एहि बातक देख चुकने छी कि चुनल शब्द बहुत बेर एम्हर ओम्हर लऽ जाबैवला शब्द भऽ जाइ छै। अर्थात चुनल शब्द जहन हमरा लोग बाजैत छी तऽ हमरा सब एहि बातक बहुत तरह सांसारिक रीतिसँ सेहो देख सकै छी। इफिसियोक पोथीक अध्ययन करैत कालमे हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हेँ। इफिसियोक पोथी 1 अध्याय तकर 4 पदमे एहि बातक हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ। ओहिठाम कने दोसर जकाँ मुदा तथ्य वएह थिक। इफिसियोक पोथी 1 अध्याय तकर 4 पद। जेना केओ हमरा जगतक उत्पत्तिसँ पहिनहिए चुनि लेने छलाह जे हम हुनका लगमे प्रेममे पवित्र आ निर्दोष ठहरी। एहि बातक हमरा लोकनि इफिसियोक पोथी 1 अध्याय तकर 4 पदमे देखैत छी। पौलुस चुनल गेलाक सम्बन्धमे कोनो बातक लऽ कऽ संकोच नहि करैत छथि। एहिठाम ओ थसलोनिकोक पोथीमे संत पौलुस प्रभुक लोकक हुनका लगमे देखबाक इच्छा राखैत छथिन। हुनक हृदयक अरमान, हुनक हृदयक इच्छा इएह छनि कि थसलोनिकोक कलीसियाक लोक, थसलोनिकोक मंडलीक लोक प्रभुक सन्मुख रहैक आ हुनकासँ फरक नहि होइक। एहिठाम परमेश्वरक महिमामे बताओल गेल ओहि बातक हमरा लोकनि सृजनात्मक देखैत छी। सृजनहारा परमेश्वरक एहिठाम हमरा लोकनि हुनक महिमामे देखैत छी, किएक तऽ संत पौलुस एहि बातक अनुभव, एहि बातक अनुभूति अपन सेवाक कालमे करैत छथि। अहाँके एहि बातक ऊपर विश्वास करबाक अछि जे परमेश्वर एहि संसारक निर्माता थिकाह। अहाँके संदेह करबाक जरूरत नहि अछि जे ओ अपन महिमाक अनुभंजनाक पहिनेसँ भूलि गेल छथि वा छोट कऽ देने छथि। ओ भावनात्मक सत्क तऽ जानैत छथिन, मुदा सकारात्मक सत्ताके ओ महान सत्ताधिकारी छथि। मुदा कोना कऽ ई बात संसारक निर्माणमे कयल जायक, यह बात हमरा लोकनि आजुक परिस्थितिमे देखैत छी। विशेष चिंता करबाक आवश्यकता यह अछि जे हम तऽ मात्र एतबे बाजब जे ओ संसारक आरंभ करबैया छथिन। ओ आरंभमे धरती और स्वर्गक निर्माता छथि। मुदा बहुत लोग एहि बातक मानबाक लेल तैयार नहि होइत छथिन जे ओ एहि संसारक वास्तविक निर्माता थिकाह। नीक होइत ई बजनाइ कि बहुत लोग स्वयंके ततेक हठी बना नेने छथि जे सम्पूर्ण ब्रह्माण्डक निर्माता के थिकाह एहि बातक सोचनाइयो बंद कऽ देने छथिन। अहाँ कहियो विचार कऽ कऽ देखलहुँ हेँ कि हमरा सब एहि संसारमे कतेक दिनक लेल आयल छी? एहि ब्रह्माण्डक जे एकटा कण अछि धरती, जाहि धरती पर एतेक पैघ दुनिया बसल अछि, एहि एतेक पैघ दुनियाक बनौनिहार, एहि धरतीक बनौनिहार सुरुज आ चन्द्रमा आ सरंगके बनौनिहार के थिकाह? एहि बातक ऊपर विचार करनाइ बड़ जरूरी भऽ जाइ छै। हमरा लोकनि एक पद पढ़ब पहिने। मत्तीक रचल सुसमाचार 5 अध्याय तकर 16 पद कहैत अछि, ओही तरह अहाँक उजियारा मनुखक सन्मुखमे चमकैक, जे ओ अहाँक नीक काजक देख कऽ अहाँक पिताक जे स्वर्गमे छथि बड़ाइ करथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी संत पौलुस एहिठाम एहि बातक दिस इशारा कयने छथि। मत्तीक रचल सुसमाचार हमरा लोकनि देखलहुँ हेँ, इशारा अछि कि जेना ओ स्वर्गमे विराजमान छथि ओही तरह हुनक राज एहि संसारमे विराजमान छनि, किएक तऽ स्वर्ग मनुखक लेल गेनाइ ओतेक आसान गप नहि थिक जाबे धरि ओ प्रभु यीशु मसीहसँ उद्धार प्राप्त नहि कऽ लेताह। अर्थात ओ एकटा अद्भुत दुनिया हेतैक। अर्थात ओहि अजगुत दुनियामे जे विश्वासक कारणे ओतऽ जेताह बड आनन्दक साथ अपन जिनगीके बितौथिन। आब यैह बात हमरा लोकनि के निर्माता थिकाह मनबाक अछि। सम्पूर्ण संसारक रचना हुनके द्वारा भेल छनि। ओ समस्त संसारक निर्माता थिकाह। एहि संसारक निर्माण अपना हिसाबे ओ कयने छथि आ तैँ एहि संसारक ऊपर हुनक नियंत्रण अपना हिसाबे रहैत छनि। तैँ एहि बातक ऊपर शक करबाक कोनो आवश्यकता नहि थिक। परमेश्वरक ब्रह्माण्ड छनि आर ओ अपन रीतिसँ एहि ब्रह्माण्डक चला रहल छथि। मुदा किछु बात बाजल जा सकैछ कि परमेश्वर परखल गेल वस्तुके देखैत छथि कि नहि। हम तऽ कहब कि जँ केओ प्रभुके परेखबाके कोशिश करैत छथि तऽ प्रभुके धार्मिकता हुनकामे प्रकट नहि होइत छनि। किएक तऽ अहाँ विश्वास करू कि प्रभु छथि। हुनक दुनियाके देखियौक, हुनक संसारक देखियौक जे अहाँके आँखिसँ देखाइ पड़ैत अछि। पानि कतऽसँ आबैत अछि, हवा कतऽसँ बहैत अछि, जाहि बिहारिक कारणे अहाँ जीवित छी कतऽसँ आबैत अछि। किएक जँ हवा प्रभु बन्द कऽ देथिन तऽ हमरा सब अर्थात जतेक एहि संसारक प्राणी छथि बड्ड शीघ्रतामे हुनक पतन भऽ जेतनि, सब केओ मरि जेताह। मुदा एहिठाम एहि संसारमे एतेक बात कोना भऽ रहल अछि, एहि बातक नियंत्रण के कऽ रहल छथि, ई सबटा बात प्रभुक दिससँ हमरा लोकनि सीख सकैत छी। किएक तऽ परमेश्वरक लग अहाँक लेल बड्ड उचित आ सर्वोत्तम योजना छनि। मुदा जँ अहाँ एहि बातक मानैत छी तऽ अहाँ गलत छी कि प्रभु नहि छथि। जँ अहाँ एहि बातक मानैत छी कि प्रभु छथि तहन अहाँ बड्ड सुजोगमे छी, अहाँ बड्ड नीक अवस्थामे छी। अहाँक विचार उत्तम अछि, अहाँक विचार ठीक अछि, अहाँक विचार पवित्र अछि। किएक तऽ सम्पूर्ण ब्रह्माण्डक निर्माता परमेश्वर अपना रीतिसँ एहि ब्रह्माण्डके, एहि संसारके, एहि दुनियाके, एहि सृष्टिके चला रहल छथि आओर परमेश्वरक द्वारा ई सम्पूर्ण सृष्टिके निर्माण भेल अछि। एहि सम्पूर्ण ब्रह्माण्डमे ओ एकलौता प्रधान छथि आर दोसर केओ प्रधान नहि छथि। अर्थात अहाँ सोझ गपमे बाजि सकलहुँ हेँ कि एहि सम्पूर्ण ब्रह्माण्डक ओ एकलौता मालिक छथिन। ओ आजुक दिनमे छथि, ओ काल्हि सेहो रहताह आ आरम्भेसँ ओ छलाह। की अहाँ कहियो एहि बातक ऊपर विचार कयने छलहुँ हेँ जे परमेश्वर अहाँके एहि संसारमे पठौने छथि, अहाँके ओहि संसारमे बजौने छथि? आब नहि तऽ एहि बातक कहियो अहाँ प्रधानता नहि दऽ सकबै के जँ आजुक दिन अहाँ एहि बातक नहि बुझैत छी आ नहि समझैत छी। कहबी इएह थिक कि आओर हमर एहिठाम एहि संसारमे होयबाक पूर्ण जिम्मेवार इएह छथिन। ओ अहाँक स्त्री आ पुरुष बनौने छथि, ओ अहाँक धियापुता बनौने छथि, ओ अहाँक कोनो कोनो देशक प्रधान बना देने छथि। ई दर्शनात्मक गप नहि थिक, ई तथ्य बड सत्यक थिक कि सब केओ राजा नहि भऽ सकैत छथि। राजा बनौनिहार, राजा बनाबऽवला वएह छथिन। ओ अहाँके एहि बातक अधिकार नहि देने छथि, मुदा ओ अहाँके सर्वमान्य सत्यके बता रहल छथि जे ओ कतऽ आओर किएक एहि संसारमे पठौने छथि। आब बातक हमरा लोकनि अपार पूर्ण सत्यमे देखब, आस्थामे देखब, कोनो खराब अवस्थामे आबि कऽ नहि देखब। ओ अहाँके पठा कऽ अहाँके लेल एकटा नीक बाट खोजबाक कोशिश कयने छथि। अर्थात अब ई गप अहाँ करबाक अछि। संत पौलुस कहै छथिन कि जे तहन हम की बाजब। आगाँ संत पौलुस कहै छथिन कि तहन हम की बाजब। रोमियोक पोथी 9 अध्याय तकर 14 पद अहाँ जँ देखबै तऽ ओतऽ एहि बातक देखैत छी। तहन हम की बाजब, संत पौलुस कहै छथिन कि परमेश्वरक ओतऽ अन्याय अछि? कदापि नहि। ओ कहै छथिन तहन हम की बाजब, कि परमेश्वरक ओतऽ अन्याय अछि? ओ उत्तरमे कहैत छथिन कदापि नहि। रोमियोक पोथी 9 अध्याय तकर 14 पद। परमेश्वर ओहि सबटा बातमे नीक आ ठीक छथि जाहि बातमे ओ कहैत छथिन अब हमरा सभक हुनक कथाके करबाक आवश्यकता अछि। तहन हमरा सब आबि कऽ एहि बातक कऽ सकलहुँ हेँ जे चारित्रिक बातक दिस मनुक्खकेँ लऽ जाइत अछि, जे सब मात्र कारण आ कर्ता हुआ थिकाह। इएह बड़ रचनात्मक गप भऽ जाइत अछि। एक बेर कोनो विरोधी तत्वक लऽ कऽ अहाँ ततेक उजेती भऽ गेलहुँ हेँ, अहाँ ततेक स्थगित भऽ गेलहुँ हेँ कि अहाँ प्रभुसँ फरक भऽ गेलियैक। ई गप नहि करबाक अछि। तैँ प्रभु परमेश्वर महिमाक जे राजा थिकाह और अपन महिमाक ओतऽ ओ कालजयी बनि कऽ अपन अवधानकेँ मनुखक सन्मुखमे राखैत छथि, ओ केओ परमेश्वर नहि, हुनका छोड़ि कऽ दोसर केओ परमेश्वर नहि छथि। एहि बातक एहिठाम संत पौलुस अपन माध्यमसँ बता रहल छथिन, किएक तऽ एहि बातक सत्यापित अनुभव संत पौलुसक जिनगीमे भेल रहनि। इएह अनुभव अहूँके करबाक अछि, इएह अनुभव अहूँके देखबाक अछि। देशक निर्माता वएह छथिन आओर ओ अपन कथाके बाजि कऽ एहि बातक सिद्ध कऽ रहल छथि। ओतऽ जागि कऽ ओ देख रहल छथिन, ओ कहियो सुतऽवला परमेश्वर नहि थिकाह। अहाँक देशक मजगूत करऽवला प्रभु परमेश्वर थिकाह। केओ हुनका बिनु किछु नहि कऽ सकैत छथि। प्रभु यीशु मसीह अपन वचनमे कहैत छथिन कि हमरासँ फरक भऽ कऽ अहाँ किछु नहि कऽ पायब। एहि बातक हमरा लोकनि यूहन्ना रचित सुसमाचार तकर 14 अध्यायमे देखैत छी। पद 4 संत पौलुस कहैत छथि, तकरा एक बेर आर देखियौक। आर हे हमर भाय सब आर परमेश्वरक प्रिय लोक सब, हम जानैत छी जे अहाँ चुनल थिकहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि आर एक बेर देखलहुँ पहिल थेसलोनिकीक पोथी 1 अध्याय तकर 4 पदके। ओ प्रभुक महिमाक वाचाक विषयमे गप कऽ रहल छथि कि प्रभु महान छथि आ हुनका अपन वाचा आर अपन महिमा आ अपन काज सदा स्मरण रहैत छनि, हुनका स्मरण कराबैके जरूरत नहि होइत अछि। हमरा सब तऽ मनुख छी, हमरा सब बड कमजोर भऽ जाइ छी आ शनैः शनैः हमरा सब आओर कमजोर होइत जाइत छी। प्रभुके छोड़ि कऽ जिनगीके जिज्ञासाके केओ नहि बुझ सकैत छथि, केओ बुझावल नहि जा सकैत छथि। यूहन्नाक रचल सुसमाचार 7 अध्याय तकर 37 पदमे एहि बातक बाजल गेल अछि। आ फेरू पाबनिक दिन जे मुख्य दिन अछि, यीशु ठाढ़ भेलाह और शोर पारि कऽ कहलाह, जँ केओ प्यासल छी तऽ हमरा लगमे आबि कऽ पीउ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी यूहन्नाक रचल सुसमाचार 7 अध्याय के 37 पदमे, अहाँ जँ प्यासल छी तऽ प्रभुक लग आउ आ प्रभु यीशु मसीहके देवल कटोरामे से पानि पीउ, जाहिसँ अहाँ कहियो पुनः पियासल नहि होयब। एहिठाम दृश्य पानिके विषयमे नहि, एहिठाम भौतिक पानिके विषयमे नहि, मुदा एहिठाम आत्मिक पानिके विषयमे गप कयल गेल अछि, जे मनुखके उद्धारक बाटक दिस लऽ जाइत अछि, जे मनुखके ओहि प्यासके बुझेबाक विषयमे गप करैत अछि जे ईश्वरीय प्यास अछि। जँ अहाँ वास्तवमे ईश्वरीय प्यासमे बनल छी तहन अहाँ एहि बातक सेंत मेंत अर्थात हुनकासँ अहिना पाबि सकैत छी, तकरा लेल अहाँके कोनो टाका पैसा देबाक जरूरत नहि थिक। उद्धार दऽ रहल छथि जँ अहाँ पियासल छी। उद्धार देबऽवला वएह परमेश्वर छथिन। अहाँके स्वतंत्रता प्राप्त हैत जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण करबैक। जँ अहाँसँ कोनो गलती भेल तऽ अपना हृदयसँ बाजियौ, हे प्रभु, हमरासँ गलती भऽ गेल, प्रभु हमरा माफ करू। ओ बड़ दया निधान छथि, कृपा निधान छथि, ओ अहाँके माफ कऽ देथिन। दयाके महासागरमे अहाँ डुबकी लगा कऽ स्वयंके अहाँ पवित्र कऽ सकैत छी, किएक तऽ उद्भव आ उद्बोधन सब किछु हुनके छनि। आब आओर आगाँ एकटा पदक हमरा लोकनि पढ़ब जे बड़ अद्भुत पद अछि। पहिल थेसलोनिकीक पोथी 1 अध्याय के 5 पद। किएक तऽ हमर सुसमाचार अहाँक लगमे नहि मात्र वचन नहि, मुदा सामर्थ्य आर पवित्र आत्मा आर पैघ निश्चयक साथ पहुँचल अछि, जेना अहाँ जानैत छी जे हम अहाँक लेल अहाँमे केहन बनि गेल छलहुँ हेँ। एहि बातक एहिठाम संत पौलुस थेसलोनिकाके कलीसियाके बाजि रहल छथि कि अहाँ तऽ एहि बातक जानैत छी जे हम अहाँक लेल अहाँमे केहन बनि गेल छलहुँ हेँ। पौलुस बाजि रहल छथि जे जहन हम अहाँक मध्यमे आयल छलहुँ हेँ तऽ हम वा हमरासँ मिलि कऽ कोना कऽ सर्वसाधारण रूपे प्रभुक लेल काज करैत छलहुँ हेँ, अहाँक एखनो वएह काज करबाक अछि वा एखनो वएह काज देबाक अछि। बड कमजोर मनुख बनि कऽ अहाँक नहि, मुदा असाधारण मनुख बनि कऽ हमरा सभक एहिठाम जिनगी बितेबाक अछि। जे किछु शब्द अहाँ बाजी वा वा जे किछु शब्द अहाँके मुखसँ निकसैके ओहि बातक ऊपर ध्यान राखब कि एहिमे कोनो अनर्गल बात तऽ नहि निकलि रहल अछि। परमेश्वरक वचन अहाँक लगमे आयब ओ मात्र शब्द नहि अछि, मुदा ओ सामर्थ्य, पवित्र और पवित्र आत्मामे अछि। ध्यान दियौक, परमेश्वरक जे शब्दक अहाँ सुनि रहल छी ओ मात्र शब्द नहि अछि, कोनो लिखल बात नहि अछि, मुदा ओ पवित्र आत्मामे अछि, ओ सामर्थ्यमे अछि, ओ अपन पवित्रतामे अछि। जँ एहि बातक अहाँ सत्यापित रूपमे ग्रहण करबैक तऽ आनन्दित भऽ जायब। आर परमेश्वरक वचनक पढ़नाइ आ तकरा मनन करनाइ मनुख जातिक लेल वा अहाँक लेल बड अजगुत गप सेहो भऽ जायत। हम जहन प्रभुक वचनक चलैत आगाँ देखैत छी तऽ हमरा लोकनि बड आनन्दित भऽ जाइत छी कि लोक प्रभुक वचनक अध्ययन कऽ रहल छथि। प्रभुक एक महान दास एहि बातक कहैत छथिन अपन मुखारवृन्दसँ। ओ कहैत छथिन कि जहिया कहियो हम लोकके पवित्र पोथीके अध्ययन करैत असगरे देखैत छियनि, कहियो कहियो नजर पड़ैए तऽ हमर मोन बड हरखित भऽ जाइए। हम सोचै छी कि हँ, इएह उचित काल अछि, इएह उचित तरीका सेहो अछि। आब हमरा कने ध्यान दऽ कऽ सुनियौक। हम एहि बातक ऊपर विश्वास करैत छी जे पवित्र बाइबिल परमेश्वरक जीवित वचन अछि, किएक तऽ समस्त समस्याक समाधान केओ मनुख नहि कऽ सकैत छथि, मुदा मनुखक समस्ये समस्याक समाधान पवित्र पोथी बाइबिलमे कयल गेल छैक, ओतऽ लिखल गेल छैक, ओतऽ बताओल गेल छैक। निश्चयात्मक तथ्य इएह थिक। पहिल पत्रसक पोथी एक अध्याय तकर 23 पद एहि कथाके कहैत अछि जे बड नीक विधामे प्रभुक सन्मुखमे आनल गेल अछि, जाहिसँ हमरा लोकनि पढ़ि कऽ हमरो सब प्रभुक गुणानुवाद कऽ सकलहुँ हेँ। अहूँ प्रभुक गुणानुवाद कऽ सकैत छी, किएक तऽ अहाँ नाशवान नहि मुदा अविनाशी बीजसँ परमेश्वरक जीबैत आर सर्वदा ठहरयवला वचनक द्वारा नव जन्म पयलहुँ हेँ। एहि बातक पहिल पत्रसक पोथीमे हमरा लोकनि एक अध्यायके 23 पदमे देखैत छी। एकटा बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ कि एकटा पापी जहन परमेश्वरक वचनक द्वारा, प्रभु यीशु मसीहक वचनक द्वारा जहन हुनक धियापुता बनैत छथि, हुनकासँ उद्धार पाबैत छथि, तहन परमेश्वरक वचनक काज हुनका जिनगीमे होइत छनि। आ इएह काज एहिठाम थसलोनिकोके विश्वासीक सङ्गे भऽ रहल अछि, आ इएह काज हमरा सभक सङ्गे भऽ रहल अछि, ई काज अहूँक सङ्गे भऽ रहल अछि। परमेश्वरक वचन थसलोनिकामे पहुँच गेल छल, जे रोमी साम्राज्यक एकटा उपनिवेश छल। एहि विषयमे तऽ हमरा लोकनि आरम्भमे देखने छलहुँ हेँ। आर प्रभुक वचन ओतऽ काज करनाइ आरम्भ कऽ देने रहैक। आ इएह वचन ओहि कालमे, आजुक कालमे वह अछि जे ओहि कालमे छलैक। ई बात नहि कि थसलोनिकाके कालमे प्रभुक वचन दोसर छलैक आर आजुक युगमे हुनक वचन दोसर छनि। प्रभुक वचन ओहू कालमे वा आजुओक कालमे एक्के अछि। एहिमे कोनो सन्देह नहि, एहिमे कोनो एम्हर ओम्हर लऽ जायवला गप नहि अछि। रोमियोक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 17 पदमे एहि बातक बतायल गेल अछि, किएक तऽ हमर सुसमाचार अहाँक लगमे नहि मात्र वचनक रूपे नहि, मुदा सामर्थ्य और पवित्र आत्मा आ बड़ निश्चयके साथ पहुँचल अछि। जेना अहाँ तऽ जानतैये छी जे हम अहाँक लेल अहाँमे कोनाक बनि गेल छलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि पहिल थसनोक पोथी एक अध्यायके 5 पदमे देखैत छी। आर इएह बात हमरा लोकनि एहिठाम सेहो असंगत रूपे नहि, मुदा प्रभुक संगतिमे हुनक गुणानुवाद करैत पढ़ैत छी। रोमियोक पोथीमे सेहो एहि बातक बतायल गेल अछि 10 अध्यायके 17 पदमे। आगाँ एहि बातक एहि तरह बताओल जा सकैत छै। तेँ विश्वास सुनलासँ आर सुननाइ मसीहके वचनसँ होइत अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ रोमियोक पोथी तकर 10 अध्याय तकर 17 पदमे। इएह बात पवित्र आत्मामे ओतऽ सुनावल गेल छल। इएह बात आजुक दिन पवित्र आत्माक सहायतासँ अहाँके सुनावल जा रहल अछि। यूहन्नाक रचल सुसमाचार 16 अध्याय 7 पदसँ लऽ कऽ 11 पद एहि बातक बतावल गेल अछि, जाहिठाम प्रभु यीशु मसीहके इजोत मनुख जातिक ऊपर झलकैत अछि। आगाँक पद 6 एहि बातक ऊपर इजोत डालैत अछि। और अहाँ बड पैघ कलेशमे पवित्र आत्माक आनन्दक साथ वचनक मानि कऽ हमरा दिस प्रभुमे भऽ जाउ, वा प्रभुमे ओहि तरह चलू जेना अहाँक चलबाक अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीहमे ओहि बातक हमरा लोकनि ठीक ठीक सीख रहल छी जे बातक श्रीमान संत पौलुस सिखेबाक इच्छा ओतऽ राखैत छलाह आर आजुक दिन हमरा लोकनि प्रभुक इच्छासँ एहि बातक सीख रहल छी। उदाहरण स्वरूप अहाँ एहि बातक एहि तरह देख सकलहुँ हेँ वा एहि बातक एहि तरह राखल जा सकैछ जे प्रभु जहन अहाँक संगमे छथि, प्रभु जहन अहाँक सन्मुखमे ठाढ़ छथि तहन अहाँ खूब अजगुत रीतिसँ बाजि सकलहुँ हेँ कि प्रभु हमर थिकाह जौँ अहाँ ऊपर हुनकर विश्वास छनि। दोसर गपमे जौँ अहाँक विश्वास हुनका ऊपर छनि तहन अहाँ एहि बातक बाजि सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह हमर उद्धारकर्ता थिकाह आ इएह बात संत पौलुस हुनका सभक सिखाबैके प्रयास कऽ रहल छलाह। प्रभुक वचनक लेल कोनो तरहक कष्ट उठाबैके जँ जरूरतो पड़त तऽ उठा लिअ कोनो हरज नहि मुदा एहिसँ अहाँके खूब लाभ भेटत। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक अहाँ आज्ञा दिअ किएक तऽ अहाँसँ विदा लैके हमर बेरा भऽ गेल अछि। आब जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी लिखैत रहब हमरा बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँ सभक जिनगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।